गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की समाचार छै, की हाल चाल छै? देखियौ, एहि बेरके जे जितिया छै से बड्ड समस्यावला जितिया सब छै। तते तीथके हेरी फेरी छै जे की कहू। नहाहू खायके जे अइ एहिबेर, पहिले नहाय खाय होइ छलैए, सतमीके अष्टमीके व्रत होइ छलैए, आ एहिबेर तऽ उल्टे उल्टे छै। देखै छियै जे नहाय खायके एहिबेर लेटसँ छै। जे कहबै भोरे पहिले नहा लै छलहुँ हँ, से नहि। पितराइन लोक केना कऽ कऽ खुएतै? इहो तीथके हेरी फेरी छै। आ परातो भेने जे कहब करब तऽ अहाँके अष्टमी चढ़ि जाइ छै, तऽ कोना कऽ करबै से कहियौ। तऽ ताहि दुआरे सोमेके दिन नहाय खाय हेतै आ मङ्गलके व्रत हेतै। तऽ नहाय खायब जे करब एहिबेर से अबेरसँ करब, 1 बजे, 12 बजे, 1 बजे तक लए करब, 11 बजे तक करब। आब जहन करहेके छै तऽ अपन काजो राज कऽ कऽ करब। पितराइनोके 2 अढ़ाइ बजे, 3 बजे तक लोक खुएतै। आब साँझमे तऽ नहिए खुएतै, 2 अढ़ाइ बजे तक लोक खुएतै। 2 अढ़ाइ, 3, 4 बजिए जेतै लोकके रातिमे। पितराइन तऽ नहि खुएतै, पितृके रातिमे तऽ नहि बजेतै, दिनेमे बजेतै। पितृके तऽ लोक दिनेमे बजबै छै, तऽ दिनेमे बजेतै। तऽ नहाय खाय जे छै से अहाँ सब कनि बुझली से कनि लेटेसँ करब, ई नहि जे भोरे कऽ लेब। आ 25 तारीखवला जे व्रत करतै जितियाके, ओकर तऽ बुझू अहाँके 5 बजे तक लए अष्टमी रहतै। 5 बजे, 6 बजे तक, साँझमे 6:30 बजे, 6 बाजिकऽ 5 मिनटमे तऽ अहाँके नौमी चढ़ि जेतै बुधके। आ ओहि दिन जे व्रत करतै तकरा कोन फल भेटतै? तऽ ताहि दुआरे अपना सबके तऽ 3 साल, 3 सालसँ इएह कहानी चलि रहल छै। लेकिन आब की करबै? नहाओ खायके दिन सोमके नहाय खायके तऽ ओहिना करबै, लेकिन व्रत तऽ बड्ड नीक दिनपर यऽ। मङ्गलके हथिनी नक्षत्रके व्रत नामी होइ छै। तऽ नहाय खायके अपना सबके कहि देलहुँ हँ, विधि नहि देलहुँ हँ एखन, नहाय खायके कहि देलहुँ हँ जे नहायब खायब जे से तऽ कनि अबेरसँ नहायब खायब एहिबेर। आ पितराइनो कनि लेटेसँ खेतै, आर नहाहू खाउ कनि लेटेसँ हैत। एहि वीडियोमे इएह यऽ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।